चलू नीक भेलै, अहाँ सबके हमर आनल चीज पसंद तऽ आबि गेल। हाँ, ओ तऽ पसंद अयबे करतै। ओ न अहाँ के कोन भरोसा, अगर अहाँ दोहरा के बाजार चल जैतो तऽ ता माँ जी हम सब भूख हड़ताल पर बैस जेतो। ओना बाबूजी अहाँ माँ के लेल की अनलियै? अच्छा ही एहि बूढ़ कनिया ले की आनू, जे अनलहुँ से एही में अछि, लिअ देख लिअ। साड़ी तऽ खूब नीक यऽ। अइयो हम अहाँ के कतऽ से बुढ़िया लागै छी? बिना चश्मा के तऽ अहाँ हमरा जवान लगै छी। ओ तऽ नीक छै कि अहाँ मार्केट चश्मा पहिर के जाइ छी। पता यऽ अगर ई बिना चश्मा के मार्केट जेतैथ ना तऽ हिनका मार्केट के सब बुढ़िया मौगी जवान लगतैन। देखली कैलाश, देखली, देख अपन माय के देख, ओ अपना आप के बूढ़ मान लेलखुन। ओना माँ एहि साड़ी में तऽ अहाँ एकदम नव ब्योती कन्या सन लागब। देखलिए बाबूजी केना चिढ़ा रहल छथिन अहाँ के? पता छै, पता छै, इहो ना अपन मोनक भड़ास निकालि रहल छथिन मजाक मजाक में। अरे नहीं माया, ई बाबू के अपन अंदाज छै। अच्छा बाबू, अहाँ सबके लेल किछु ने किछु आनलहुँ यऽ, अहाँ अपना लेल की आनलहुँ यऽ? अरे कैलाश बच्चा, जे छै से हमर सब कपड़ा धोला के बाद न भऽ जाइ छै, आनो के कोन काज छै? देख ले कैलाश, इहो ने चश्मे के कमाल छै। नहीं तऽ तू बता, कोनो कपड़ा धोला से नव होइ छै की? नहीं। बाबूजी अहाँ अपन आँखि बंद करू ना प्लीज। ये कन्या, एखन हमर आँखि बंद हुअ में बहुत समय छै, एकर कन्यादानो करबऽ के छै। टन टन एक्शन। अरे भाई, हमर ई आँखि के सामने अन्हार किया भऽ गेल? एखने बत्ती जरते, बिल्कुल अपने आप अन्हार से इजोत भऽ जेते। हैया लिया बाबू, अरे बच्चा, अन्हरिया दूर भऽ गेलै। अरे हमर कन्हा पर के बैस गेल रे? बाबूजी, हाँ। सरप्राइज। यस। अरे अरे वाह, ई शॉल के दान केलक बौआ, माया की? की बाबू अहू ने, हम सब एतेक प्यार से अहाँ लेल साल आनलहुँ ये, आ अहाँ माया काका के। अच्छा बाबू, माया काका कहियो केकरो दान देलकै ये की? अरे बौआ, हम मजाक कर रहल छी, मोन पर नहीं ले। अच्छा ई बता, ई अनलक के? हम और भौजी। अच्छा, हम कतऽ गेलहुँ? अरे हाँ बाबूजी, ई मक्खी चूस भैया छथिन ना, इहो शेयर केलखिन हमरा सब संगे। हे गे, एहन मक्खी के जूस हम नहीं चूसै छी। कैलाश, ओ तोरा कंजूस कहे छौ, बूझल कर। अच्छा, आएगे तुलसी के मैं कॉलेज जा बरिया तू पैसा मांगे आबी है, तखन हम तोरा बतेबो। Don't worry भैया, हम पहले से भौजी संग पैसा के सेटिंग क लेने छी, हमरा अहाँ से पैसा मांगे के कोनो जरूरत नहीं है। देखली कैलाश, माया के घर जा जा के इहो सेटिंग केनाइ सीख गेलू। बिल्कुल। एकरे कहे छै खरबूजा के देख क खरबूजा के रंग बदलना है।